तब तक हम सब गलि जेतै, एगो लाइव लऽ लै छी, ओहिके बाद जाकऽ फेर फोटो सर स्माइल स्माइल दे सर। अखन थंबनेल नहि रे लगेबै तऽ ई बता छै, तू लाइव लेने रे बुझऽ नहि अबै छै छोड़ा के। अखन थंबनेल हेतै, पहिले मुँह सबमे लगतै, सबके रहतै तब ने। आ नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, अपने सब गोटे के सबसे पहले प्रणाम करै छी, नमस्कार करै छी। आइ हम सब बर्थडे के विश कर रहल छी और देखियो आइ जे बर्थडे बॉय छै आइ हमरा सबके बीच में छै आदित्य गोलू, आइ एकर बर्थडे छै और साथ में ढोरबा चूना लाल और साथ में हमर अन्य परिवार के सदस्य गण छथि और सब गोटे हम सब अखन बर्थडे विश कर रहल छी और बहुत ही खुशी के मौका यऽ। ई वीडियो बहुत ही मजेदार बने वाला यऽ, शुरू से लऽ लास्ट तक अपने सब देखैत रह वीडियो के। देख लियो अब ई अपने मुँह से कथा कि कते एज भेलै हन, कते की भेलै हन और केना केना की हेतै। कहीं बुआ बोल छी अहाँ सबके, हमर नाम आदित्य कुमार चौधरी, हम आइ 13 साल के भऽ गेलहुँ हन। और अहाँ सबके आशीर्वाद दै के जरूरत छै, कियाकि कहै छै जे बर्थडे विश में जतेक भी गार्जियन रहै छथि, अतिथिगण रहै छथि और जे भी सदस्यगण रहै छै, सबके सबसँ पहिल होइ छै कि दीर्घायु होय के कामना करियौ कि बच्चा पढ़ै लिखै और एनाहिते आगाँ बढ़ैत रहै। हर साल एकर एनाहिते बर्थडे विश हमसब करैत रही। सब दर्शक बंधु अखन देख रहल छी हमर चैनलसँ और ई वीडियो अखन आगाँ भी देखब, एहिमे अखन केक कटतै और जतेक दोस्त सब हम सब आयल छी सब आदमी बढ़िया से विश करबै और बहुत ही मजेदार रोचक वीडियो बनतै। डोरबा जी, जी, जी। किया मसुआल छी अहाँ? मसुआ किया यौ? हैं? मसुआ नहि सकै छी हम। बुझलियै कि जेना छठि के गीत अहाँ याद कऽ रहल छियै। हैं? पूरा कैमरा कनि क्लोज में दियौ, हिनका मुंह पूरा देखैयौ लाइट में। हीरोइन के याद आबै है। ई तेना हँसि रहल छथिन जेना बुझाइ सत्यनारायण भगवान के पूजा में गीत गाबै लेल। अच्छा, अहाँके अगर कोई कहतै जे बर्थडे में मतलब अहाँ गीत कोन गेबै तऽ अहाँ कोन गेबै? बर्थडे गीत थोड़े जेना बियाह के गीत होइ छै ने, बियाह के होइ छै, उपनयन के होइ छै, पूजा के होइ छै, हर तरह के गीत होइ छै। तऽ बर्थडे में अगर कोई कहत अहाँके जे ढोरबा जी अहाँ अगर जेबै फंक्शन में आ कहते हम बर्थडे के गीत एगो सुना दियौ तऽ की सुनेबै? एलै सुबह के लगन में हैं? बर्थडे गीत अगर कंपोज नहि करियै, यानी कंपोज करबै तऽ एलै सुबह के लगन में गाबि दियौ, नहि ओहिमे बर्थडे भऽ जेतै। ओ अलग चीज भेलै सुबह के लगन में, ई भेलै दोसर चीज भेलै सुबह के लगन में। चुनालाल जी, जी सर। किया मस अच्छा अहाँ धिया पुता के बीच में धिया पुता लागि रहल छी से किया? 1 2 3 सब हमरा दोसे दोसे कहै। अहाँके आ बुझि लियौ कि हिनकर कद और काठी से जतेक धिया पुता रहल सब कहलक जे छै से मतलब हमरे जोड़ा में छै। बुआ दुनू आदमी ठाढ़ होइयौ तऽ अहाँ दुनू आदमी ठाढ़ होइयौ तऽ बुआ अहूँ ठाढ़ होइयौ, अहूँ ठाढ़ होइयौ। आब देख लियौ अहाँके उमर बुआ कते छै? 9 साल। और हिनकर उमर तऽ ओरिजिनल कहि दियौ ने, कहि दियौ ने की छै, कहि दियौ नहि, ठाढ़ होइयौ ने, ठाढ़ ठाढ़ होइयौ दुनू आदमी। इम्हर एक तरफ 9 साल के बौआ और एक तरफ 22 साल के बौआ, मोच दाढ़ी सब छन हिनका। अब देख लियौ हाइट में, इएह हिसाब से हिनकर जे छै से आगे कनिया देखबै अहाँ सब। हर वीडियो में अहाँ सबके कहलहुँ कि हिनकर बियाह के लेल देखै लए, अब देख लियौ कि हिनकर हाइट देख लियौ, 9 साल के बच्चा और साथ में कते यौ? 22 साल के। ये ओरिजिनल उमर या कि छुपा रहल छी? ना, ओरिजिनल। ओरिजिनल यही, मैट्रिक पास वाला। चल ठीक छै। तो देखलियै अहाँ सब तऽ चुनालाल जी की मतलब केहन लागि रहल यऽ ई बर्थडे में? बर्थडे में बहुत नीक लागि रहल है एखन। ओ कि आदित्य कुमार के भऽ रहल है बर्थडे। अच्छा, खुश छी अपने? बहुत खुश छी। अच्छा, की महसूस कऽ रहल छियै? बहुत बढ़िया महसूस कऽ रहल छी एखन। हाँ। ओ बड़ा एकदम खुशी के हंसैत मारे रहै छै की बताउ अहाँके। और जेनाहिते अहाँ सबके वीडियो में हंसाबैत रहै छै ओनाहिते रियल जिंदगी में भी छथिन आ खूब मजा एंजॉय लैत रहै छथिन। चुनालाल जी, अगर अहाँके कोई कहते बर्थडे में मतलब गीत गबै की तऽ अहाँ कोन गीत गेबै? एलै सुबह के लगन में। एलै सुबह के लगन में केना गेबै अहाँ गबियौ तऽ कनी? एलै सुबह के लगन माँ सुबे सुबे। हाय गावत गावत दियौ ने, गावत आगे कतऽ से उठेतै देखै छियै। गइयो गइयो गइयो, अगला लाइन कथी उठेबै अहाँ? भऽ गेलै कि सुबह सुबह भऽ गेलै कि बर्थडे बॉय सुबह, बर्थडे के केक सुबह। चलू एनाहिते एंजॉय होत रहतै, बर्थडे छै, हंसी खुशी एनाहिते होते होइत रहतै। और अपने हम सब आगे अब जे छै से केक काटे के तरफ छी और देखैत रहू वीडियो में बनल रहू। चलू देखाउ, आउ तऽ माचिस लाउ, एकरा कनि उठा के इम्हर दऽ दियौ। हाँ माचिस लाउ। हाँ माचिस दियौ तऽ, माचिस लाउ जल्दी, माचिस लऽ कऽ आउ ने, माचिस। हाँ चलू, सबसँ पहिले जे छै से दिया बारि देल जेतै, के बाद बाती के मुझायल जेतै। कियो जराउ जराउ, सब आदमी जराउ, जल्दी जल्दी। अच्छा, ई नहि बुझलियै कि बर्थडे मतलब साले साल किया मनबै छै? ढोरबा जी, की भेलै एकर मतलब यौ? हमरा तऽ खुशी होइ है जे हर साल जे केक खाए के भेटै है। अच्छा। संगे संगे जे पूरी आ पनीर के तरकारी सेहो भेटै है। ओ ताहि दुआरे तऽ हम चाहै छी कि हमेशा मनबैत रहू आ हमरा खाय ला भेटैत रहए। ओ अच्छा, बर्थडे मतलब एहि पर पूरा विश्लेषण आइ होतै। हँ, बर्थडे फालतू छै। बर्थ, बर्थ मतलब जन्म और डेक मतलब दिन, यानी जन्मदिन। अच्छा, एगो कहल जाइ छै कि जन्म और मरण इंसान के एके बेर होइ छै, फिर भी इंसान पूरा जिंदगी तक बर्थडे मनबैत रहै छै। अहाँ सब कमेंट में बताउ कि बर्थडे के मतलब की होइ छै और बर्थडे किया मनायल जाइ छै। अहाँ ई टकला के कनि साइड करू ने यौ। तऽ दर्शक बंधु, अहाँ सबसँ सवाल यऽ और कमेंट में हमरा जवाब जरूर लिखब।